हरेक आदमीके हम ट्रिक लगा लगा कऽ केना खाता खोलबै छियै आ बैंकमे सबसँ सीनियर स्टाफ कहै छियै। सब हमरा कहै दीदी नमस्कार। काकी हँ हे बड़ जोगा जोगा के राखै छियै, जतऽ 1 किलो तरकारी लै के जगह पर एके पौआ लै छियै तब पैसा बचै। एकरे कहै घरनी, बुझलियै? हमर दबा से तऽ बुझिते रहै छथिन केहन छै दरपियवा सब। हाँ। सब ढौआ खर्चा कऽ दे है ना, 11 से 10 है ना। हाँ। अच्छा ठीक। आइए काकी। हाँ। हमरा खाता में कते जमा भऽ गेलै तखनी तक? कनिया बैंक ने जेबै तब बुझि कऽ देबा तोरा, रसीद कहि देबै मत। काकी। हाँ। रसीद न न यार आबऽ लगवा दे महीना रसीद तक। के कथी विश्वास नहीं हो, कॉपी में लिखे लै छियै। ए, रसीद होतै के कोना काकी। जाइ छी तुरंत, हमरा बहुते घर जाय पड़तै। होतै जाओ के माय गे, अहिना जे ढौआ जमा करैत रहबै कहुना के 1 लाख टका जे भऽ जेतै, 80,000 टका, तऽ हम अपन बहिन के बियाह में खूब ढौआ खर्चा करबै आ लहंगा सब किनबै। चलाओ मनसा सजना बैठल बैठल या कतऽ चलि गेला है? बाप रे बा, घर लगा के कथी बुझै छह तो हमरा? ए काकी, केना बजै छियै? किस्ता तीरे लागी पैसा व्यवस्था नहि भेलै, तब अपने से तीर दियौ ने। कथी बजला? अपना ला से हम कते दिना तीरबा? हम ने तीरा वाला छियै। किस्ता देबा तऽ जमा होता आ नहीं तऽ ओहिना ब्याजे सूद में चलि जाइत रहता। बेइज्जती हमर करै छी तऽ नीक लगै है अहाँके? अहाँके बेइज्जती होइया या हमरा पद के बेइज्जती होइया? कथी भेलै या, कथी भेलै? खाता खोला लेने है जे के बैंक ने बालू ढौआ जमा करब आ चलता फिरता बैंक के इहे नाम घिनाबै है। हाँ यै काकी, केना बजै छी अहूँ यै? हम लेट सेट से पैसा देबे करै छी ने, एना बेइज्जती करै तऽ छी? लेट सेट यहाँ कैला दै छियै? आ ब्याज में कम होतै तऽ यहाँ हमरा बात कहब कि नहि कहब? भौजी, एना करू, हमरा लही 1000 रुपया हम दै छी अहाँके, दऽ दियौ, हमरा बादमे दऽ देब। हाँ लाबा, बात करैया। देखियौ तऽ सब गोरा के सबे दिना जाइ छै अपन किस्ता मिला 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 देल आ यहाँ के कोन घर में खाइ छी हाथी घोड़ा जे अहाँ के नहीं रहैया डौआ? आ यै काकी, देबे करै छियै तऽ एते हल्ला कैला करै छी? हाँ तऽ दियौ दै ने छबै तऽ। नहि। हल्ला हम कैला करब? अरे पैसा जमा होते अहाँ के, नहीं होते अहाँ के कहि दू नहीं आब काकी, नहीं आब घरे। लू धरू। एक सौ यहाँ के वापस होत, लू धरू जा। भऽ गेली ने आब? हाँ भऽ गेल। आइ आइ किस्ता कते दिन से भरै छी, कहिया पैसा छूटतै? यहाँ के? हाँ। यहाँ के अगिलका बृहस्पति तक छूटि जायत। अगिलका बृहस्पति के आयब, हमरा फोन करब, हम बैंके ने रहब ओते छोड़ा के दऽ देब। चल। हाँ होत। बाप रे, एक नंबर के नंगटीनी, तेना एकर कर्जा खैने छियै तेहने जहिया अयतौ तहिया बेइज्जती कऽ देतौ आ चलि जैतौ। अहूँ केहन छी, ओकर पैसा चटकेला ने दऽ दै छी तऽ। आँय यै, हम ओकरा से लै छी कि हम दै छी उनटा ले आ हमरा लाबैत रही बजला। कते लेट भऽ गेलै। कतऽ गेलौ बाबरा? घरे में हो की। कतऽ छियै यै? बाप रे बा, घर ने ढुकल रहै है गजा, दिन कतऽ से कतऽ गेलै यानी या। आभा ना एला मैडम। खाना खैले? हाँ खाना खा लेली, पेट भरि गेलै। ओहि के लाउ ना कनिका काढ़ि कऽ लाउ ना, खा लै छी। काढ़ि के लाउ? तऽ खाना खाना के अहाँके बाप बनेलकै हैं? गो भूख ले जा छौ होटल ने नाश्ता कऽ कऽ उम्हरे से उम्हरे चलि जेबो रहबे छिपरी पटिया पेट। आइ गे, तू होटल में खा के भी, हम सब कतऽ खेबै? कह ना बाप के, कह ना, कह ना। हम लाज लगतै, लाज लगतै। मन तऽ हम बनेबै। कहि दैया नहि बनो बाप के करे जी खैया। हम जाइ छियै ऑफिस ले, जेहने करम कैले तेहने फल पैली। निमन लगे है। जो बुआरे बना लिए कथी? भात। हमारे है बनबै के शौक। तऽ दोसर तू एजेंट बनि रहे बैंके के। मन पीर लगे। सर, हम घर तऽ दुआर चूड़ा- छोड़ के निकल जेबो। निकल जो, हम चूड़ा मुड़ी हाँ। खा लेब जो। हमरा नसीबे है फुटि गेल। कथी करै छियै कुछो नहि है। शिवा बौआ, अहाँ ओहन काम कैला करै छी से कहू तऽ? कथी हम कऽ देलियै? कहलियै बालू घरवाली के नहि कहबै, ताहि दुआरे घरे नहि जाइ छै आ यहाँ ढौआ नहि दै छी। एकटा गप कहू? हाँ। ढौआ जमा तऽ करै छियै। हाँ। आ फेर ई मिलतै कहिया? मिलतै कहिया? यहाँ के 26 तारीख के मिलत। ठीक है। 7 तारीख भऽ गेल आ ई 26। लिअ आ ढौआ बुड़े नहि। अगर बुड़तै हाँ। तऽ हम बैंक के नहि जन छी, हम अहाँके जनै छी, हम अहाँ से लेब। सबके छोड़ा कऽ देबै आ बैंक अहाँ सबके थोड़बे चिन्हैया, ओ तऽ हमरा चिन्हैया, बुझलियै? हमरा ओते विश्वास है। हाँ। चलता फिरता जे प्राइवेट लिमिटेड बैंक है वो नहीं है ओहन गद्दार। हाँ तऽ से गप ध्यान राखब, बाद में नहीं कहबै एनी ओनी वाला गप। होतै। बुझलियै? होतै बौआ, एखन बैंक के बैंक नहि के चिन्है छी, हम चलै अहाँके चिन्है छी, अहाँके देने छी। ठीक है बौआ, लिअ जाइ छी। कलकतिया वाली के ओहिठाम कहने छलियै आबऽके, कहाँ एलै? अबेरो भऽ गेलै। एते काल तक के पड़ा तक। नमस्कार। या। नमस्कार। नमस्कार नमस्कार। हाँ। कहू। आबि गेली सबसे तऽ तहसील के की कहू, बड़ भीड़ पड़े है। कते आदमी तऽ रसीदो के चर्चा करिए, एकर ढौआ जमा करते रसीद होइ है। रसीद तसीद के कोनो बात नहीं होइ छै। ए, जवाने हमर है ने। हाँ। ए रसीद के बाप है। हमहूँ से कहलियै हाँ। यहाँ ढौआ जमा करू ने मन से। आइ के किस्ता जे है से जते छलै कते 12,000, 12,000 आइ के भेल। आब कते कते टाइमो पुरतै, हाँ, हाँ, बृहस्पति के हाँ, हाँ, खुलतै। हाँ, हाँ। ठीक बा। एगो बात कहै छी सर, हाँ, कहू ने। मैनेजर के पद तऽ यहाँ हमरा देल, लेकिन बैंक कतऽ है हमरा नहीं बुझल है। देखू, अहाँ बैंक कतऽ है नहीं ताहिसँ मतलब नहि राखू। हम छी ने, हम ही बैंक छी। हमरा चिन्है छी ने? कैला ने चिन्हबै। भऽ गेलै कि। हाँ, चलता फिरता कथी कहलियै बैंक के? हाँ। प्राइवेट लिमिटेड के यहाँ मैनेजर छी हम, मैनेजरनी छी। हाँ। ठीक है। एहिना तऽ होइ छै कि। आ एगो बात, ओकरा सबके कहिया बोलेबै? केकरा सबके? कते के ढौआ पुरि समूह गेल। वाली सबके? हाँ। ए तऽ ओहि लए अहाँ चिंता नहि करू, हम अहाँके फोन कऽ देब। फोन करबै? अहाँके हम फोन कऽ देब। अहाँ की करबै, सबके लऽ कऽ आयब हमरा लग। होतै। बस सबके पैसा जकर जकर पुरि गेलै ओकर दऽ देबै। ठीक है, जाओ सर। हैं? जा। हेतै हैं? जा जा। अहिना आब। ठीक। अच्छा, अहाँके कमीशन भेटिए गेलै एखन? हाँ, भेट गेलै कि। ओहि लए बड़े खुशी छियै। कतौ काम करब तऽ 500 रुपया देत, आ अखने किस्ता उठबै छियै तऽ 1000 तऽ भऽ जाइए। भऽ जाइए तऽ जा। बैंक के पेपर सब ले ली ना? हाँ, सब कलकतिया वाली काकी ल है। चल। सब कुछ ओकरे हाथ में धऽ देने छै। ई चलू ने, बैंक बंद भऽ जेतै तब जायब। ए, रुक न, कते धरफड़ाइ छै। सबके आबऽ दह न, तब जेबै ने। अहिना करू करू बैंक बैंक बंद भऽ जेतै, जो काम होय वाला रहतै ओहो नहि होतै। बैंक नहि बंद होतै, विश्वास कर न। बात करै छै। आबि गेली जामे गोरा। चलि एली काकी। अते लेट किया केलियै अहाँ सब यौ? काम छलै। हमरा तऽ बुझले नहि छल, नहीं तऽ हम काल्हि से अरे जो ओगरिया देने। तऽ टाइम पुरतौ तब ने। आइ टाइम सबके पुरलौ, आइ सबके ढौआ दे। टाइम पुरि गेल तऽ चलू ने, कथी के लेट केने छी अहाँ? रुकि जा ना बौआ रौ। हाँ। ये नहीं आता। काकी। तते चलै छी ना, काम करै छी बौआ, देह हाथ मारि। काकी। कनि हैंड पर्सला बताउ या सर। काकी। फोन सुनू ने। करै छियै सर के। हाँ। हमर करिकिया हमरा से चोरा के पैसा लगेने, कते पैसा होतै जमा हमर वाला? जा, कते होतै? यहाँ के करीब कते 56-57 हजार होतै, ब्याज लगा कऽ 70,000 तक। 70,000? हाँ। बढ़िया काम केले करिकिया, बुझले? हमर कते होतै हमर? आ यहाँ के पैसा देवाना में 45,000 होत, हमके 60 तक छूटत। 60 तक? हाँ। हमर घर वाले एकदम खुश भऽ जेतै कि एक मुश्त 60,000 रुपया देबै तऽ। रुक जा, चुपे चापे रहो, कनि सर के फोन करै छी। बैंक फोन जाय। कते फोन करे जाइ जाइ छै। ए कलकतिया वाली के फोन सरिया के आब हम तोहर फोन उठेबते छी। बस। गई दैया आगे फोन काटि दै है। कथी? फोने काटि दै है। फोन काटि दे है? हाँ। उल्लू बना रहल छै हमरा सबके। ए, कोनो काम में व्यस्त होतै। बैंक के बारे में कटा ही बुझै छियै, हम सब नहीं बुझै छियै। ये बड़ बजली, कनिका चुपू ना, फोन करै छियै, कोनो देखो। मीटिंग में होतै। बैंक में ना एक आदमी हरदम रही फोन पर। हाँ तऽ। एह, कते फोन अबै छै। वएह कलकतिया वाली, आब ओहि पाइके तो आस करिते छा। आँय, फोन करै छा? पाइ तोरा थोड़े देबो हम। तोरा बुझल नहि छौ जे चलता फिरता बैंक छी हम। हमरा पाइ चलि एली, भऽ गेली, तू अपन झख मारैत रह। कनि आइ नहि उठबै। हे सुनू, उ बहाना तहाना हम नहि बुझै छियै। बैंक के हम जानबे नहि करै छियै। पहिले अहाँके कहने छियै कि बैंक के हम नहि चिन्है छियै, अहाँके चिन्है छियै। चलू हम पहिले। सुनू। हमरा पहिले ढौआ दियौ, हमरा ढौआ के बहुत जरूरत है। सुनू ना, हम बियाह तऽ करै छियै, हमरा हाथ में तऽ नहीं है ना हम बैंक सब वाला। जे एकरा टाइम पर पैसा नहीं दैत रहै छी तऽ घर पैस के बेइज्जती कऽ हम अपन पेट काटि काटि के पैसा ए, खतम फराइ छलियै। हे, नहीं, कथी के हल्ला करै छी घर पर? आ कथी के? एनी आबऽ तू, एनी आबऽ। ये बात नहीं अहाँ बुझबै। की बात? बैंक ने नहीं धरै छलियै या से मैनेजर फोन नहीं उठबै। तऽ जो ना, कहै छलै बापे के बैंक छियै, जही आब दही। अब कतऽ से दिए? हम कमा कऽ लेली तऽ ठुसली, अहाँ सब आ बात कहै छी हमरे। एतऽ दुनू घर वाला घर वाली झगड़ा नहि करू, चुपचाप पैसा दियौ हमरा। हम जतऽ- कहलियै 70,000 टका जमा भऽ गेलै तऽ हमर अभी तक चुपचाप लाओ। चुप। कथी बा, ओना नहीं मानतू। हाँ। कही ओकरा बाप के फोन करते आनते आ पाइ तीरते। केना कोच हमरा देखू या कि नहि लगा। बच्चा छै, बच्चा छै। चुपचाप। हे देखियौ, दुनू प्राणी नाटक नहि देखाब, नाटकबाजी है ई सब चल है। बात नहि बुझै छी अहाँ सब। देखियौ, मैनेजर भाई गेलै ना, बैंक तऽ नहीं होते भागल। हाँ, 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 हाँ। चलू चल बैंक में। हाँ। चलू चलू। चल ई बात भेलै ने बढ़िया बात चल, बैंक तऽ चल। जहिना के तहिना होत तो चलू ना चल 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 अब कथी भेल बैंक तऽ हम देखना ही नहि छी कथी हाँ ढौआ हम मैनेजर के दै छलियै ओहिने से कमीशन 1000 हमरा दऽ दै छल बिना बुझले तू केना दै छली मैं ने बाप छलौ हैं? हौसियो भैया कुछो नहीं जाने छी या तो ई पैसा दो या तो नौकरी लागो हाँ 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 सही बात एकरे ल जो केना बात बजै छी हम अकेले कथी करबै ए बुढ़बा ओकरा करे ले जेबै आँय? चोरबा कमाई सब खाय असगर चोरबा फांसी जाय मैं हम कथी कैली से हम आला नौकरी में जे के तो गाला जो ना ओकरे बेटा छ ना तोरे लऽ कऽ देबो बन ठा कहीं का नौकरी करबे चुप कथी कथी चुप चल एकरा हम ल जेबै आवाज नहीं कर। नहीं एकरा हम नहीं अपन भैंसी फूले एकरा कुटी कटिए भैया अकेला जाओ हां चल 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 हमरा हम नहीं लेने चाहिए ओकर रुपया नहीं लेने छे ओहिया बाप से भेंट करब काम जे करे बाप रे, पड़तो हम तब अपना घर वाला सब चोरा चोरा के पैसा जमा करे छलिए आ देखते ई निर्लज्ज बुढ़िया केना हमर पैसा बुरा देलक चल बुढ़बा बुढ़िया के बिसर जो आप बुढ़वा के पकड़ चल बुढ़वा चल। हे गोर लगे छी ये बौआ ये हम पैसा सदा देब यहाँ के ये लेट हो गेल त केना कह देलियै जे दारू पिए ला पाइ है जमा करला पाइ नहीं है चलू चुपचाप हम कुछो नहीं बुझै छियै टोल के